श्री राम, जय छठी मैया। अहाँ सब देखलियै कि जाहि हिसाबसँ शहीद भरत भूषण तिवारी जीके कथित हत्यापर जे समाजके जनताके जे गुस्सा छलैए, जाहि हिसाबसँ हुनकर कथित हत्या कऽ देल गेल छलै पुलिसक द्वारा, ठीक छै, ओहिपर महापञ्चायतके जे बैठक भेलै ताहिमे तमाम ई नहि कि खाली सवर्ण जाति, हरेक जातिके लोक जे हुनका मानऽवला छलैए से ओतऽ उपस्थित छलैए। आओर ओहि महापञ्चायतमे ई निर्णय भेल छलैए जाहिमे भरत तिवारी जीके शहीद भरत भूषण जाहिमे शहीद भरत भूषण तिवारी जीके जे कथित हत्या भेल छै पुलिसक द्वारा, ओहिमे के के जे सन्दिग्ध अपराधी छै, ओहिमे के के मिलल जुलल छै, ठीक छै, ओहि सबके पर्दाफाश कयल जाय आओर सबपर जे छै कार्रवाइ कयल जाय। ओहिके लेल महापञ्चायतके जे छै बैठक बजायल गेल छलै, ठीक छै। ओहि महापञ्चायतके बैठकके बाद जे छै बहुत दिन तक इन्तजार कयल गेलै, ठीक छै, लेकिन सरकार नहि सुनलकै ओतेक। फेर जन्तर मन्तरपर जे छै ओ धरना प्रदर्शन कयल गेलै, ठीक छै, शान्तिपूर्ण धरना प्रदर्शन। ताहिके बाद जे एखन अपन वर्तमानमे जे माननीय मुख्यमन्त्री जी छथि, सम्राट चौधरी जी छथि, ओ आश्वासन देलखिन हेँ हुनकर परिवारजनके बजा कऽ कि शहीद भरत भूषण तिवारी जीके जे कथित हत्या भेलैए, जाहिमे के के सन्दिग्ध अपराधी छै, ठीक छै, ओहि तमाम लोकके जे छै तमाम दोषी सबके जे छै सजा दिलाबऽके काम बिहार सरकारके द्वारा हेतै, ठीक छै। ई आश्वासन देलखिन हेँ, लेकिन एहिमे आगाँ की हेतै नहि हेतै ओ तऽ देखऽवला विषय छै। हालाँकि सरकारके द्वारा पहिले गठित कयल गेल छलैए पूर्व उच्च न्यायालयके जे न्यायाधीश छलथि हेँ से के लेल रिटायर्ड जज जे छलथि हेँ से के लेल गठित कयल गेल छलथि हेँ कि अथी 6 महीनाके समय देल गेल छलैए। लेकिन आब जे छै 6 महीनाके समयसँ नहि हेतै, ठीक छै, बात आगाँ बढ़ि चुकल छै। जब तक हुनकर अगर अपराधीके सजा नहि मिलतै तब तक हुनकर जे माँग छलैए, ठीक छै, ओ व्यक्ति अपना लेल तऽ लड़ि नहि रहल छलै, ओ समाजक लेल लड़ि रहल छलै, ठीक छै। तऽ एहिसभ चीजके लऽ कऽ एखन किछु ने किछु कार्य सरकारके द्वारा ओतय भऽ रहल छै, ठीक छै, जाहिमे मट्टी हटाबयके काम जे छलै, मट्टी भरबयके, एखनहु जे एखन एकर अगर जा कऽ ओतय देखबै तऽ ओहिमे जे छै बाढ़ि जे छै बाढ़ि ग्रसित क्षेत्र छै, ठीक छै, जाहिके लेल हमेशा सभ शहीद भरत भूषण तिवारी जी जे छलथि हेँ ओ आवाज उठबै छलथि हेँ। ओहिमे एखनहु जे छै जे किछु दिन पहिले जे हुनकर छोट भाय छलथि हेँ ओ एकटा वीडियो डालने छलखिन अपन फेसबुक पेजपर, ताहिमे ओ जे गाँव छै ओ एखन तक डूबि रहल छै, ठीक छै। ओहिके लेल सरकारके जे छै किछु ने किछु करयके चाही। ओहिके लेल जे छै की ओकर समाधान हेतै, ओ मिट्टीमे भरयके छै कि की छै नहि छै, ओकर निरीक्षण कऽ कऽ ओहिके बाद ओकर समाधान कयल जाय, जे ओकर कमसँ कम बेचाराके जे मंशा छलैए, कमसँ कम कथित हत्या भऽ गेलै, लेकिन जे किछु अधूरा कार्य छलैए ओ अगर पूरा भऽ जाय तऽ बेचाराके आत्माके जे छै शान्ति प्रदान भऽ सकैए, ठीक छै। आब एहिके लेल अहाँसभ की सोचै छियै, जनता जनार्दन की सोचै छै, ओ देखयवला विषय छै। आओर अहाँसभ अपन राय टिप्पणीके माध्यमसँ कमेंट बॉक्समे जरूर डालब, ठीक छै। अहाँसभ की सोचि रहल छियै एहि विषयके बारेमे। तब तकके लेल जय सियाराम, जय छठि मैया, जय जानकी माँ, नमो बुद्धाय, जय हिन्द, जय मिथिला बिहार, जय जानकी माँ।